सब्सक्राइब कीजिए बिहारी खाना चैनल को और घंटी के बटन को दबाइए मेरे लेटेस्ट वीडियो सबसे पहले देखने के लिए। तो ई चाउर देखियो, ई अहाँके एहिसँ 1 कप अछि, तो बुझियौ जे ई एतेक होइए। ई 3 गोटेके खीर बना रहल छी एहिमे। आ ई दूध अहाँके 1.5 किलो दूध अछि। दूध अछि ई अहाँके ई भेलीवला ई गुड़ अछि, ई गुड़। तऽ एकरा की करब, ओना फोड़ो कऽ दऽ सकै छी, लेकिन एना एना कऽ जे छुरी लऽ लऽ कटबै ने तऽ मेही मेही कऽ से पूरा गैल अथी भऽ जायत, ई पातर पातर। तऽ ई सबटा अहाँके छुरिएसँ कटलहुँ हेँ। ई एगो भेली गुड़ अछि, ई एगो ढेपा, आ ई किशमिश अछि, आ ई अहाँके पिस्ता बादाम काजू आ छोहारा नारियल सबटा ई पीसने छियै से अछि। आ ई देख गोटा दुआरे ई कनिक अहाँके काजू अछि आ ई नारियलके टुकड़ी अछि, आ ई इलायची अछि। तऽ इलायचीके लेकिन हम ई बुकने छियै, बुकल अछि ई इलायची। तऽ ई सबटा बना रहल छी। पहिले चाउर धो कऽ दै छियै। एहि दूध अहाँके 1.5 किलो दूध अइ, ताहिमे हम आधा किलो अन्दाज निकालि लेलियै, ओ बादमे देबै। आब ई अहाँके ई दूध औंटल अछि, आब ई चाउर खसा रहल छी। एकरा कनि कनि काल पर कनि केना लारैत रहबै, जहन मसाला सब बादमे देबै तऽ कहब। एखन खाली सिद्ध होबऽ दियौ। आब ई देखियौ अहाँके ई खीर अथी मने चाउर सिद्ध भऽ गेल। ई पूरा देखियौ, ई पूरा अहाँके ई भऽ गेल अछि। आब ई की करू, तऽ आब एहिमे आब मसाला सब दऽ रहल छियै। आँचके धीमी, जतेक आँच कम कऽ कऽ करबै ने ततेक बढ़िआँसँ बनत। ई अहाँके नारियलके टुकड़ा दऽ रहल छियै, ई काजू अछि, आ ई इलायचीके बुकनी अछि, आ ई सबटा जे पिसलहुँ हेँ कहलहुँ हेँ काजू किशमिश से सबटा अछि बुकनी। ई किशमिश बादमे देबै कनि खट्टा पर। आ ई गुड़ एहिना जे ई गुड़ दऽ रहल छियै, एहिमे किछु करैके नहि छै, ओहिना खाली वएह जेना कहलहुँ हेँ जे काटि लिअ तहिना काटि लेब, या सिलौ लोढ़ियो लऽ कऽ भूकि लेब। आब ई किशमिश दऽ रहल छियै। एकरा खाली जेना चीनी लास्टमे चीनी दै छियै ने तहिना ई गुड़ अहाँके लास्टमे देखियौ पूरा गलि गेल दैते देरी। ई छुरी लऽ लऽ कऽ काटि देबै ने तऽ ओना बहुत बढ़िआँ मिल जायत तुरते। देखियौ मिल गेल पूरा। ई देखियौ अहुना एखन गरम गरम यदि खायब तऽ ई अहाँके 1 किलो दूधमे कहलहुँ 2 मुट्ठी चाउर तऽ भऽ गेल अछि। नहि कनि ठण्डा कऽ खायब तऽ कनिक अहाँके गाढ़ भऽ जायत, तऽ कनि ऊपरोसँ दूध अहाँ दऽ सकै छियै। आब ई बनि कऽ अहाँके तैयार अछि। चीनीवला तऽ खाइते छी बना कऽ बराबर, एक बेर गुड़ोवला देखबै धियोपुता पसन्द करत, अपनो नीक लागत। तऽ आब ई बनि कऽ तैयार अछि, आब काटै छी। देखियौ आ ई गुड़के खीर हम बनि कऽ तैयार अछि। ई गुड़ दऽ कऽ बनेलहुँ हेँ, सबटा देखाइए देने छलहुँ हेँ। तऽ बनि कऽ तैयार अछि। चीनीवला तऽ बनबिते छी, एक बेर ई बना कऽ देखबै गुड़वला। अगर वीडियो नीक लागत तऽ लाइक करब। ई गुड़के खीर बनि कऽ तैयार अछि।